अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारे दोस्तों, मैंने आप लोगों को सलाम किया, मुसलमान भाई को मैंने सलाम किया, आप जवाब दीजिए वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सलाम करना सुन्नत है, जवाब देना वाजिब है। और हिंदू भाई को मैं जय हिंद नमस्ते करता हूँ। आप भी अपनी भाषा में जवाब दीजिए, जवाब देने से अच्छा होता है। और हम जहाँ तक हो आप सब से मैं जुड़े रहता हूँ। मुसलमान एक मेरा धर्म है और हिंदू एक आपका धर्म है। मुझे कोई आपसे दुश्मनी नहीं है, आपसे मुझे कोई दुश्मनी नहीं है, न हमसे आपको कोई दुश्मनी रखना चाहिए। इसलिए कि आप भी कमाते हैं तो आपके बीवी बच्चे खाते हैं, और हम भी कमाते हैं तो हमारे बीवी बच्चे खाते हैं। लेकिन दोनों की मोहब्बत आपस में बरकरार रहना चाहिए। कभी हिंदू मुस्लिम करके लड़ाई झगड़ा नहीं करने चाहिए। हम मिथिला के रहने वाले हैं, हम कभी किसी से लड़ते नहीं। कोई लड़ाई करता है तो उसमें बिल्कुल थोड़ी सी गम खा लेना चाहिए। हमारे धर्म, हमारा मजहब, मजहब इस्लाम किसी से लड़ने को सिखाता नहीं है। भाइयों, हिंदू भाइयों, मुस्लिम भाई, किसी से आपस में नहीं लड़िए। अब हम अपने मिथिला के भाषा में कुछ बताना चाहते हैं आप लोगों को। अहाँ सब मिथिला के धरती के रहे वाला छी, अच्छा से रहू, केओ आदमी से लड़ाई झगड़ा कऽ के नहीं हो। अहाँ सब छी तभी हमहूँ सब छी। हम ही एगो मनुष्य रहि जायब, अहाँ सब की करबै? अहाँ सब यदि की करबै? यदि हम अकेला रहि जायब, मुसलमाने रहि जायब हिन्दुस्तानमे, तऽ हिन्दुस्तान जे छै स्वतन्त्र छै, केकरो बिना केओ नहि रहि सकै छै। हिन्दूके जमीनमे नहि चलब हम तऽ हमरा नहि बनत, मुसलमानके जमीनमे अहाँ नहि चलबै तऽ अहाँके नहि बनत, मुसलमानसँ अहाँ सब्जी नहि खरीदबै तऽ अहाँके नहि बनत, हिन्दूसँ हम होटलमे नहि खेबै तऽ हमरा नहि बनत, हिन्दूके रास्ता घरके सामने नहि चलबै तऽ हमरा नहि बनत। लेकिन अहूँसँ हमरा नहि बनि सकैए, हमरोसँ अहाँके नहि बनि सकैए। जतेक मिथिलावासी छी सब मिलजुलिके रहू। आ भारतवासीसँ अहाँ सब कहियौ हिन्दी भाषामे कि अहाँ सब किया लड़ै छी हिन्दू मुस्लिम करिके? लड़ू नहि, केओ आदमी नहि लड़ू, सबसे मेल मोहब्बतमे रहू। 4 दिनके जिन्दगी छै दोस्तो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।